बीतल चैत 15 गते काठमांडू के तिनकुने में भेल राजावादी सबके प्रदर्शन के बाद में गणतंत्र आ राज संस्था के विषय के लऽ कऽ तीव्र बहस चलि रहल अछि। नेपाल संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक व्यवस्था में प्रवेश केला 17 वर्ष के बाद में एकाएक राज संस्था आ गणतंत्र के जे पक्ष आ विपक्ष के लऽ कऽ बहस जे छै से जोर तोड़सँ चलि रहल छै। इएह क्रममे आइ फेरसँ प्रधानमंत्री के पी शर्मा ओली आ राप्रपा के अध्यक्ष राजेंद्र लिंगदेन के जे मंतव्य के देखबै तऽ ई बहस जे छै से आबऽ वाला दिनमे आओर जोर तोड़ पकड़तै से कहि सकै छी। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली मंगल दिन जनकपुर धाम स्थित मधेश के प्रदेश सभा में संबोधन करऽ पहुंचल छलखिन। ओ संबोधन के क्रम में राज संस्था के विपक्ष में आ गणतंत्र के पक्ष में जोर से गरजलखिन, जोर तोड़ से गरजलखिन आ राजावादी सब पर एकटा मंतव्य के क्रम में आक्रमण सेहो केलखिन अपन बोली के माध्यम से। ठीक ओही समय में राजेंद्र लिंगदेन सेहो राज संस्था के पक्ष में हुंकार भरलखिन काठमांडू के बलखो में। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली मधेश प्रदेश सभा में 1 घंटा 23 मिनट के लंबा मंतव्य देलखिन, जाहि मंतव्य में 1/3 जे भाषण के जे भाग कहबै तऽ 1/3 भाग मात्रे राजनीतिक मंतव्य रखलखिन। ओहू में सबसे ज्यादा गणतंत्र के पक्ष में आ राजतंत्र के विपक्ष में मंतव्य रखलखिन। ओ कहलखिन जे गणतंत्र के आधार जे छै आब केओ नहि हिला सकैया। अखन के जनता जे छै सचेत नागरिक छै वा सचेत राजनीतिक दल जे छै से वंशवाद के स्वीकार नहि कऽ सकैया। ओ कहलखिन अखन नेपाल के लेल गणतंत्र वर्तमान छै आ गणतंत्रे भविष्य सेहो छै। ओ कहलखिन जे वंशानुगत सर्वोच्चता जे केओ सोचै छै ओ जहानिया सोच छै। अखन के समय में, अखन के लोकतांत्रिक व्यवस्था में नागरिक सर्वोच्चता सबसँ सर्वोपरि होइ छै। तैं सचेत नागरिक वा सचेत राजनीतिक दल वंशानुगत सर्वोच्चता के स्वीकार नहि कऽ सकैया। तैं आब गणतंत्र के केओ हिला नहि सकैया, हल्ला करऽवला करिते रहतै से कहि कऽ ओ मंतव्य रखलखिन। ओना ओ अपना अधिकांश मंतव्य के क्रम में मधेशक ऐतिहासिकता, प्राचीनता संगे मधेश के दहेज के समस्या, महिला हिंसा सहित के समस्या, जाति पाति के समस्या के विषय में विशेष फोकस भऽ कऽ अपन बातचीत रखने छलखिन। मुदा ओ संग संगे संविधान संशोधन जे मधेश के एकटा बड़का मुद्दा छै ओहू पर ओ अपन मंतव्य रखलखिन। ओ कहलखिन जे संविधान संशोधन जल्दिए उपयुक्त समय में हेतै आ केना कऽ हेतै, की प्रोसेस हेतै ताहिके लेल एकटा समिति बनाओल जेतै आ ओ समिति गोप्य राखल जेतै, संविधान सभा जकाँ नहि रहतै से कहलखिन। आ कोन कोन विषयमे केना कऽ संशोधन कयल जाय ताहि पर एकटा छलफले कऽ कऽ ओ मुद्दा सबके छनौट कयल जेतै आ जल्दिए संविधान संशोधनके प्रक्रिया सेहो आगाँ बढ़ाओल जेतै सेहो कहलखिन। बेर बेर रामायण के विषय में विवादित मंतव्य दैत आयल प्रधानमंत्री ओली आइयो मधेश प्रदेश सभा में एकटा मंतव्य देलखिन जे राम आ लक्ष्मण मिथिला में आबि कऽ शिक्षा ग्रहण केने छथिन, जखन कि रामायण में उल्लेख छै जे विश्वामित्र हुनका मिथिला के जे राजर्षि जनक जे सीता के स्वयंवर के आयोजन केने रहथिन, ओहे स्वयंवर में जखन विश्वामित्र के बजाओल गेल रहनि तऽ ओहि समय में जे राम आ लक्ष्मण दशरथ के पुत्र जे छथिन राम आ लक्ष्मण हुनके संगे रहथिन तऽ हुनको सबके लऽ कऽ जनकपुर धाम पहुँचल रहथिन से प्रसंग रामायण में उल्लेख छै। मुदा प्रधानमंत्री ओली अपन मंतव्य के क्रम में कहलखिन जे राम आ लक्ष्मण एहिठाम शिक्षा ग्रहण केने छथिन। आब बातचीत करब जे राजेंद्र लिंगदेन के विषय में। राप्रपा में राप्रपा के आई एकटा बड़का प्रदर्शन छलैया। पूर्व घोषित कार्यक्रम अनुसार राप्रपा काठमांडू के बलखू स्थित एकटा बड़का प्रदर्शन केलकै खबरदारी सभा के माध्यम से। आ ओ खबरदारी सभा में राप्रपा के शीर्षस्थ नेता सब मंतव्य रखलखिन आ गणतंत्रवादी नेता सबके जमि कऽ विरोध में मंतव्य, हुनका सबके विरोध में मंतव्य रखलखिन। राजेंद्र लिंगदेन ओहि क्रम में अपन नेता कार्यकर्ता सबके जे पकड़ल गेल छै हुनका सबके निशर्त रिहा करऽ के मांग सेहो केलखिन आ संगे आब जे नहि सुधरब तऽ भात पानि बारि देब से धरि के चेतावनी देलखिन। ओ कहलखिन भ्रष्टाचार में जे डूबल ई नेता सब जे यदि आब नहि सुधरत तऽ गोली चलायब से तऽ हम नहि कहै छी, मुदा बालुआटार घेर कऽ हमसब भात पानि हिनका सबके बारि देबै सेहो चेतावनी देलखिन। संगे ओ राज संस्था के पक्ष में आ हिंदू राष्ट्र के पक्ष में सेहो वकालत करैत नजर आयल रहथिन।